ये रुकू ना, अहाँ तऽ खाली साड़िये सरियाबऽ भौजी के साड़ी नहीं संभरै है। दिन पर दिन मोटाले जाए त केना खाली भैया संभरै है। आ तू जे बजै छौ भैया, नया नया बियाह भेलो, केना धान रोपऽ चलि एलौ? ये बहू के केना घर में अकेला छोड़ देलियै? भौजी अकेला नहीं आइथो भैया। तो बियाह कैली त हरदम रही घरे वाली ला। हम त ई कामो काज देखऽ पड़ी। बाप रे बाप, बड काम बा। हमरा सबके बियाह रहते भेल कि ने भैया? हाँ, हाँ। तो घर से बाहर नहीं निकलती है, घर वाली हाथ में खैती है। देखबू देखबू। अरे कमाई के तो जिंदगी भर है। अच्छा। नमका कन्या हाथ के जलखै खेबै। हो गे। नहीं हाथ लगे। हाँ, जलखै बनाबी होते। टेस्टी बनबे तो ते लबका भौजी। तै समय नहीं कह पड़तो, बढ़िया बनबी खाना। से त आइ खाइए लेबै। हाँ। बढ़िया बनबे त कहाँ खा के फूल गेली? अहाँ त ओहने छी नै। जना भैया के फुला देने छियै है। तोरा सबके कैला एना बान लगै है? बियाह होय त लोग काम धंधा नहीं करी है। की काकी पुतहु हाथ खा के चनकै छी से? त चनकब नहीं, पुतहु है हमर की तोहर? काल्हि के जन्मल धिया पुता सब हमरा बेटा कैला लुलु थुतु कैने छै। मजाक करी my ओने। रे मजाक कोन होय हेरा? आगे काकी एना बजे संगी साथी त कनी ओ त बंग हा बेटा, तो चुपे रह। तो कुछो ना बात, जेना बाप हो बेमनवा तेना तू छे। देखू बात सब नहीं बात बितलावा बात सब कथी उखाड़े छै। रोपल भ गेलै। आ काकी गए? हाँ। जौन में जायल छी फ्रूटी सब लबी के ना, चॉकलेट सब? गई फ्रूटी सब में खाइ छै, अपनो घर में खइबे केहन जौन छै तो। माय गे। बेटी समझ के कहले बुआ के रोकि दे। ई अभी तो स्टार्ट करियो, तू जो जल खै लके आबि जो। जल खै दनाइ। अखनी रोपल जाइ छै कहला कनिया पकबैत होतै। हाँ तो जो। हाँ। जल्दी जाइया। लगा दिए। हाँ जो ना। रे गप के कनिका न अथी कर ना, बेसी दूर पर भ जाओ खेत मरि जात बेटा। बीच में वार दत। वा सुखल हो ना। हाँ, धऽ दै छी। हाँ। ले। ओ तऽ ले जाइ छी। जो। हाँ, ओना नहि तेल ठठा करै जाइ जाइ, हम जाइ छी। तोरा कहै छै नहि हेतै दिना तू बात करा ने बुझै छा। बाबू हम जेबै खेत में रोपऽ लागी, हमरा नहीं बढ़िया लगे हो घरे। नहीं बढ़िया लगे हां? लमकनिया भके तू खेत में जो रोपला आदमी सब देखते त की कहतै? नहीं कुछो कहते बाबू, हमरा थोड़काइते नहीं चिन्ह है। हां तू ही बुझै छा नहीं कतू कहते, जे हेतै से कहते हमरे सबके ने। नहीं बाबू अहाँ कुछो कहू हम अब नहीं मानब। देखा हम कहले छियै नहीं चला हेतै त नहीं चला हेतै। बाबू हमरा जाय दू ना, नहीं बढ़िया लगे है। नहीं बढ़िया लगे त घर में जा टीवी चला के देखा गा चुपचाप। नहीं हम जइबू बाबू। नहीं हेतै जनाय। बाबू केना करै छियै आँय? घर अथी भेलै काका केला हल्ला होय है। देखा त कन्या, ई लग कन्या भगे त खेत में धान रोपेला। कन्या अभी नए नए बियाह भेलो, घर में रहबा कि बाहर निकलबा तू? उहे बात समझाओ जी त बाते न माने है। करी हा 6 महीना बरिस दिन बीत दहो तो अपन घर के काम नहीं करत परबे करतो। नहीं बढ़िया लगे से ताहि दुआरे कहलियै, हम घरे रोपैत रहै छलियै ओहि दुआरे कहलियै अभी तो चलि जाइ छी रोपला। बाबू तऽ मानबे नहीं करी। ई तोहर घर नहीं है, ई ससुरा है। ससुरा में जे कहबे से करऽ पड़तौ। तऽ बाबू ससुरा है तऽ की भऽ गेलै, हम कमा के नहीं खाइ सकै छियै? कन्या काका के नाम है ना, लोग हंसते ना जे नया पुतौ से खेत रोपनी करबे है। ये बात न बुझे बाबू, खेत में कोई नहीं देखता है, हम अकेले रहबै। हाँ, जौन सब लागल है से सब नहीं देखते हैं? जौन सबके आँख में कथी पट्टी मारल है। घोघ तानने रहबै बाबू, जाय दू ना। कथी भेलै या कथी का कथी भेला कनिया? भाई तू ही सम्हार सम्हार। कैला एना अहाँ या बजै छियै? लग कनिया भके कहि जाइ छी खेत में धान रोपै ला। है एहनो कत बच्चा 10 दिन भेल या कनिया के, दोसर 700 रुपया ना। नहीं माय, हमरा घर नहीं बढ़िया लगे ताहि दुआरे कहलियै जाय दू ने रोपे लागी, गोर लगे छी। अब एते जिद करिय त जाय दियौ, लेकिन लोक हंसत। लोक कैला हंसतै? हाँ, लोक के ओ कथी कहै त धना गिरबा वाला पुतवा रहे, हमर पुतवा कमौआ है, ओकरा काम बेतरे नहीं बनी। हाँ ना जाय देबी नी माय? हाँ जा, घोक तानि लो। अच्छा क्या निकले बे सार के नसीब में यह छलै लिखल। कथी है खराब यार? कथी है खराब? अब छी माय। कथी है खराब? काका कमौआ पुतौ भेटल है, धन सरबस बढ़ते घर में धन लगा देते। हाँ लगते देखै छी हमहूँ। घोक तानि नया कपड़ा पहिर के जेबो रोपा त की भऽ गेलै? कोना बात रे, नव कनिया है, चल जा ना सीधे रोड सेट के सीधे कहै छी जाइले। रोड कात में है त कथी जतै? तो कौन तो सके खेत में त ठीक है, हम पाछा पाछा जाइ जइयौ ना काकी, केना नया बेटी पुतोह के कहै छी अकेले जाय ला। भैया हां आइरे में रहबो? अब हो गेलो। अबै छियै पतियाले जाई ए ए ए ई कता लिया रोपबै कनिया धान हां धान रोपला एली अबै है यहाँ के रोपैया ये हम अपना नहिरा में बड्ड रोपै छलियै धान अपन बेटा से रोपियौ ना त रोपियौ ना आई हो तोरा कहै छले 10 दिन नहीं रहला घर में आ चलला रोपला ई त तोर घर वाली चलला एको रति लाज नहीं होया जे घर में रखता है चुप ने तू हमरा की पता ए ए कते कते बड्ड रोपै है ए रोपै छलियै हम पहिने ए ओए छोड़ नहीं रोप दू ना तू घर जो घरे केला जइबै हम रोपला थोड़काते एलियै हम रील्स बनबला एलियै लोग वीडियो बना भगवान गांव घर के आदमी देखरी कथी कहतै कोइला कुछो कहतै ये बनाऊ ना जल्दी जा मोबाइल डाला रील्स जो ना अरे हम बना देबो नहीं हम धान खेत में बनेबी त अखार वाला हो ये बनवा दियौ ना बनाऊ ना कनिया ए आखिर आई बनबा त ना कनिए नाच बनैयौ ने ये देख लेबै सब कोई रहबै सब कोई के बात बात बुझले गांव घर में सब नहीं चली इज्जत में पड़ी है आ माय जे देखतू ना तो बात बुझले my हमरा कथि कहतै माया पठेलकै या आय हां हम बाबू आ my से जिद क के एलियै या बनाऊ ना बनाऊ पक्का माय कहलको हां बनाऊ ना हम सब रहि जेबै सुन एकटा हां एकटा बना दै छौ एक बार चल ये अथी ना है रील्स में कनका हमरो मुंह धर देबै भैया ला पठा दे होतै बड़ खुश होतै ले ले अखार में का गाना गाऊ ना कोनो याद नहीं हवे ए डायरेक्टर का लगा ले ना जल्दी लो हां लो गाओ स्टार्ट भ गेलो लो गाओ की बादल लगैया मेघ ढनकैया पारैया पनिया ना अरे सजना हमार हम जाई छियै घर हम रोपब नै धाना माना सजना हमार हम जाई छियै घर हम रोपब नै धाना माना कट भ गेलो उहे त बात कहै छियौ सजनी हमर तोरा सने रोपबू धान जो घर के क्यों माय वो गीत में है एकटा आरो बना हां एकटा आरो गीत है ये ये तो नहीं रोपत ये ना में हे हम रोपै छी यहाँ वीडियो करू हम कोनो गाना पर सेट कर लेबी नहीं हां करू ना कते सोच लगै छै हे हमरा सब के मुंह निकाट लू हां हे गे माय ए नीचा से ले जो 100 आदमी के होतो हां हमरा तनका बेसिया ल ले हमरा भैया ल भेज देबै स्टार्ट हां रोपू जल्दी जल्दी अब बात नहीं सुनै को गाना सब रहती है बीच में गाना सेट कर देबी उ बनाइए खेलैत रहिए रोपैत रहिए रोपैत रहिए धान कथी होई मने मन विचारैत रहिए मने मन विचारैत रहिए रोपा के गाय गाय है। धाम बोलो भैया रामे राम ए माय तो चले ले मरबो कुत्ता ये के थप्पड़ में केना बहु के नचाबै छै वीडियो करै छै लाज नहीं होय है हमरा कैसे बात हां वही एकरा पठेलिया जा कनिया रील्स बनैया धान रोपैत रोपैत हां हां तो कहला धान रोपा जाइ छी तऽ वहाँ रोपै छलियै आ के नटुआ नचाएला है एहिठमा नहीं कहलियै एकटा वीडियो बना ली मर हम एकटा चाट की ना ये काकी की भ गेल रील्स में हमहू सब देखाइल छी लबरी नहीं हम बना देबे तोरा इहे करम छला कर के निर्लज लाज नहीं होइयो तोरा के हां सासुर में आब के नाम घिनबा एले ह तो नाचै छै नचै छै सारा दुआ वीडियो करै हो वीडियो करै छै तो त गलती त तोरो हो ना कथी हमर गलती नया कन्या के तू कहलिया खेत में जा धान रोपला है हम कहलिया कि अपने आवेला मार करे छलैया हम कहले कमौआ पुतौआ एहने कमौआ न कटौनी कहीं के एकरा त मन छलिया वीडियो बनाव पर तो रहते न घरे में जाकर नहीं चलिते ए काकी नया कन्या बहुरिया लो जोरा घर में कथी हल्ला अच्छा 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 कोन खराब काम क लेल से धान रोपी से वीडियो बनबी संस्कार हो से बुझल होते संस्कार वाला नहीं चाहे नवकनिया है 10 दिना बियाह के भेलैया आ उ तो फाल मचने छलैया अब रोपू चुपचाप रोपू नहीं हम रोपला कहाँ लिया उ रील्स बनवला लिया वीडियो एगो एगो रील्स बनवाला एले ह तो चल चल ए अब मुंह त देखे लेली पहिले घोरता नहीं छियै तो घर चल अहाँ सब देख लेलिए एगो वीडियो बना के आ हमर माय छलिया तो छोड़ देलके डांटे के आ कहूं हमर बाप जे देखते ना तो की होती समझ में नहीं अभी हमरा तो वहां रील्स वाली जरे बियाह कैला कैली से आ बजै छी अखन रोपू रोपू जेना अहाँ बड़ बढ़िया छी बड़ बढ़िया छी हमरा जैते रील्स बनबा नहीं तो हमहू रील्स बना बना के धर अथिए ए हमरो मुंह आब देबै वायरल हमरो क दू हां तो कोन याय चल उ सब अकेले रोपत हो। हां रोपत है ना। जा एकरा घुमा के के लही एकरा रोपा दे रे धान। है ई रोपा वाला है रील्स बनवा गेल छले या डांस करे छले या खेत में। देख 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 यार कोला कोला करे है। तू ही कहलिए जाय दिला रोपेला ने। हैं बड़ रील्स बनबे वाला भ गेल त अपना घर में जाके बनबिए, हमरा घर में नहीं। हम कहलिए वही दुआरे गेल छले पचा पचा हम। अच्छा तू ने कहती जाय दिला त नहीं जाय दैतिए, तू ओरा वजह से गेलै। हम कहले कमौआ है तै दुआरे। हां देखै छी कमा कमा के देखबो कतना घर चलबे हो। हां दिन से त सपना कर कोना कला करे छी बेटी पुतोह सामने में लाज नहीं होइए। लाज कथी कला डंटा ओकरा पेट है घर से बाहर निकल टांग झाड़ देबे हम।